नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम भगवान से आशा करब जे अहाँ सब ठीके है। तो चलू आइ हम अहाँ सबक लेल एक बेर फेर उपस्थित छी क्लास 10वां वर्गक मैथिली लऽ कऽ। अपना लोकनि जे छै पिछुलका क्लास में 4टा चैप्टर पढ़ने छी। 4टा चैप्टर में पहिल चैप्टर छलै मिथिलाक सांस्कृतिक सीमा, दोसर चैप्टर छल राष्ट्रभाषा ओ मातृभाषा, और तेसर चैप्टर छल जवाहर जेहने देखलहुँ जेहने पयलहुँ, और चौथा जे चैप्टर छल से छल चंद्रमुखी। आइ अपना लोकनि पढ़ब चैप्टर नंबर 5, जकर शीर्षक अछि भोजन। चलू अपना लोकनि क्लासक माध्यमसँ पूरा चैप्टर पूरे व्याख्या के साथ पढ़ि लेने छी। आइ जे छै अपना लोकनि ओहि चैप्टरसँ लाइन बाय लाइन कते जे छै एमसीक्यू प्रकारक क्वेश्चन बनत, कियाकि अहाँ लोकनि जानै छियै कि जे मैथिलीके परीक्षा होइत अछि बिहार बोर्डमे, ओहिमे जे छै चैप्टरक माध्यमसँ कुछ लघुत्तरीयटा क्वेश्चन रहै छै जे अपना लोकनि करबे करै छी, अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर तऽ उएहसँ भऽ जायत। दोसर बात कुछ किछु जे रहै छै से अहाँके 50 नंबर में, जाहिमे 100 नंबर के क्वेश्चन पूछैत अछि, अपना लोकनि 50टा बनबै छी। ताहिमे जे किताबक प्रश्न अछि ओ जे छै अहाँ अगर अनुभव कयने हैब, देखने हैब, तऽ कतहु कतहुसँ उठा दैत अछि बीच बीचसँ। हम जे छै लाइन बाय लाइन प्रश्न बनेलहुँ हन, आओर अहाँ देखब, एकरा नोट्स बनायब, एकरा बार बार पढ़ब, पूरे तैयारी भऽ जायत। तऽ चलू बहुत बात भऽ गेलै, आब अपना लोकनि आबै छी चैप्टर पर। तऽ देखियौ आइ के जे पहिलुका प्रश्न छै, प्रश्नोके 2 भागमे बाँटल गेल अछि। एगो तऽ लेखक सम्बन्धित प्रश्न हैत आ दोसर जे छै पाठक सम्बन्धित प्रश्न हैत। तऽ चलू पहिले लेखकसँ सम्बन्धित सब प्रश्न देख लै छी, ताहिके बाद जे छै पाठक प्रश्न देखब, ताहिके बाद जे छै अभ्यास प्रश्न आओर ओकर उत्तर देखब। तऽ चलू आब आबै छी अपना लोकनि पहिलुका प्रश्न पर। तऽ जे पहिलुका प्रश्न अछि ओ की कहै छै, देखियौ कि राजमोहन झा के जन्म कहिया आ कतऽ भेल छलनि। नहि जरन मरन, नहि जरन मरन से क्वेश्चन पूछैत अछि। ऑप्शन अछि 15 अगस्त 1935 पटना में, कि 27 अगस्त 1934 बाजितपुर वैशाली में, कि 12 जनवरी 1932 दरभंगा में, कि 10 जुलाई 1936 मधुबनी में। एकर जे उत्तर हैत ओ भऽ जायत 27 अगस्त 1934 बाजितपुर वैशाली में। ठीक, चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के पितामह के छल। नहि, राजमोहन झा के छल जे पितामह के छल, देखियौ के छल, हरिमोहन झा छलनि कि जनार्दन झा, जिनका जनसीदन भी कहल गेल अछि, कि विद्यापति झा, कि राजमोहन झा। नहि, राममोहन झा लिखल अछि। एकर पितामह छलनि से के हैत, जनार्दन झा, नहि, जिनका जनसीदन झा भी कहल गेल अछि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के पिता के की नाम छल। नहि, की नाम छल हुनकर पिता के, देखियौ हरिमोहन झा नाम छल। हरिमोहन झा छलनि कि जनार्दन झा छलनि कि राममोहन झा छलनि कि शिवमोहन झा छलनि। एकर जे उत्तर हैत ओ भऽ जायत, मतलब ए भऽ जायत हरिमोहन झा। मतलब राजमोहन झा के पिता के नाम छलनि हरिमोहन झा। की छलनि, देखियौ हरिमोहन झा छलनि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के माता पिता के साहित्यिक प्रभाव ककरासँ प्राप्त भेल। देखियौ हिनका जे छै साहित्यिक प्रभाव ककरासँ प्राप्त भेलनि। ऑप्शन अछि मित्र सबसँ, शिक्षकसँ, कि पितामह जनार्दन झा या जनसीदन झा आ पिता हरिमोहन झासँ, कि समाजसँ। एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत, सी, पितामह जनार्दन झा, जनसीदन आ पिता हरिमोहन झासँ हिनका जे छै साहित्यिक प्रभाव भेलनि। चलू एहिसँ अगिला प्रश्न अपना लोकनि देखब। चलू एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा कोन विषयमे एम ए कयलनि। कोन विषयसँ कयलनि, देखियौ इतिहाससँ कयलनि, मनोविज्ञानसँ कयलनि, राजनीति विज्ञानसँ कयलनि या हिन्दीसँ कयलनि। एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत, मनोविज्ञानसँ जे छै राजमोहन झा एम ए कयलनि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा बिहार सरकारक कोन विभागमे पदाधिकारी छलाह। देखियौ एकर जे ऑप्शन यऽ की देल अछि, शिक्षा विभागसँ, श्रम एवं नियोजन विभागसँ, कृषि विभागसँ या फिर गृह विभागसँ। एकर जे उत्तर हैत ओ भऽ जायत श्रम एवं नियोजन विभागसँ। की उत्तर भऽ जायत, श्रम एवं नियोजन विभागसँ। चलू आब अपना लोकनि एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा कहिया सेवानिवृत्त भेलाह। नहि, ऑप्शन अछि देखियौ 1990 में भेल, 1992 में भेला, 1994 में भेला कि 1996 में भेला? एकर उत्तर भऽ जायत सी, 1994 ईस्वी में राजमोहन झा सेवानिवृत्त भेला। कहिया भेला? 1994 ईस्वी में। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के पहिल कथा कोन पत्रिका में छपल छलनि? नहि तऽ देखियौ, माधुरी में छपल छलनि, पल्लव में छपल छलनि कि सरस्वती में छपल छलनि कि आरंभ में छपल छलनि? तऽ एकर उत्तर भऽ जायत पल्लव में। कथी उत्तर भऽ जायत? पल्लव में एकर जे छै से उत्तर भऽ जायत। अच्छा, एक बात बुझै छियै, पल्लव में कहिया छपल छलनि? तऽ 1957 ईस्वी में छपल छलनि। ठीक, पल्लव में जे छै 1957 ईस्वी में छपल छलनि। चलू आब अपना लोकनि जे छै एकर अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के पहिल कथा संग्रह के नाम की छलनि? की छलनि? देखियौ, झूठ साँच छलनि कि एक आदि एक अंत छलनि कि एकटा तेसर छलनि कि आइ काल्हि परसू छलनि? एकर जे उत्तर हैत ओ की भऽ जायत? एक आदि एक अंत। की भऽ जायत एकर उत्तर? एक आदि एक अंत। अच्छा, ई कहिया आयल छल से पता अछि? ई आयल छल 1965 ईस्वी में। नहि, ई कहिया आयल छल? तऽ 1965 ईस्वी में ई आयल छल। चलू अगिला क्वेश्चन देखब अपना लोकनि। अगिला क्वेश्चन अछि कि राजमोहन झा के दोसर कथा संग्रह के की नाम छनि? देखियौ की नाम छनि? झूठ साँच अछि, नहि, एकटा तेसर अछि, अनुलग्न अछि कि पल्लव अछि? तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? झूठ साँच भऽ जायत। की भऽ जायत एकर उत्तर? झूठ साँच भऽ जायत। चलू, अच्छा, ई कहिया आयल छलनि पता अछि? ई आयल छलनि अहाँके 1972 ईस्वी में। कहिया आयल छलनि? तऽ 1972 ईस्वी में झूठ साँच आयल छलनि। चलू अगिला प्रश्न देखब। अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के तेसर कथा संग्रह के की नाम छथि? देखियौ, राजमोहन झा के जे तेसर कथा संग्रह अछि की छै? झूठ साँच अछि कि एकटा तेसर अछि कि अनुलग्न अछि कि टिप्पणी अछि? एकर जे उत्तर भऽ जायत की भऽ जायत? एकटा तेसर। और ई आयल छल अहाँके 1994 ईस्वी में। कहिया आयल छल? तऽ ई आयल छल अहाँके 1994 ईस्वी में ई आयल छलै। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के निबंध संग्रह में कोन शामिल अछि? देखियौ कथी अछि? गलतीनामा अछि कि भनही विद्यापति अछि कि टिप्पणी अछि कि उपयुक्त सब अछि? तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ भऽ जायत उपयुक्त सब। मतलब राजमोहन झा के निबंध संग्रह में गलतियो नामा अछि, भनही विद्यापति भी अछि, टिप्पणी भी अछि और उपयुक्त सभे अछि। तऽ जे एकर उत्तर भऽ जायत, एकर उत्तर भऽ जायत अहाँके डी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि आइ काल्हि परसू की अछि? देखियौ, आइ काल्हि परसू कथा संग्रह कहिया प्रकाशित भेल? तऽ चलू, आइ काल्हि परसू कहिया प्रकाशित भेल? तऽ की हैत एकर उत्तर? 1988 में, 1990 में, 1993 में कि 1995 में? एकर जे उत्तर भऽ जायत ई भऽ जायत 1993 ईस्वी में। की भऽ जायत एकर उत्तर? 1993 ईस्वी में एकर उत्तर भऽ जायत। चलू आब अपना लोकनि देखब क्वेश्चन नंबर 14। कहै छै कि अनुलग्न कथा संग्रह कहिया प्रकाशित भेल छलनि? की है? देखियौ, 1994 में भेल छलनि, 1995 में भेल छलनि कि 1996 में भेल छलनि कि 1997 में भेल छलनि? एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? 1996 ईस्वी में। की भऽ जायत एकर उत्तर? तऽ 1996 ईस्वी में भऽ जायत। चलू आब अगिला प्रश्न देखब। अगिला प्रश्न अछि कि अहाँके अभियुक्त विस्थापित निष्कासन कथा संग्रह कहिया प्रकाशित भेल? तऽ देखियौ कहिया प्रकाशित भेल छल? 2001 में भेल छल, 2002 में भेल छल, 2003 में भेल छल कि 2004 में भेल छल? एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? 2003 ईस्वी में। एकर उत्तर भऽ जायत अहाँके 2003 ईस्वी में भऽ जायत। की उत्तर भऽ जायत? 2003 ईस्वी में। चलू अगिला क्वेश्चन अपना लोकनि देखै छी। अगिला क्वेश्चन अछि कि राजमोहन झा के साहित्यिक पत्रिका के नाम की छनि? तऽ देखियौ की नाम अछि? तऽ पल्लव नाम अछि, आरंभक नाम अछि, सरस्वती नाम अछि कि हंस नाम अछि? एकर जे उत्तर भऽ जायत की भऽ जायत अहाँके? आरंभक। की उत्तर भऽ जायत अहाँके? आरंभक उत्तर भऽ जायत। ठीक अछि। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के वैदेही पुरस्कार कहिया भेटल छलनि? तऽ देखियौ हिनका जे वैदेही पुरस्कार छलनि से 1984 में भेटल छलनि, 1985 में भेटल छलनि, 1986 में भेटल छलनि कि 1987 में भेटल छलनि? तऽ एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? 1986 ईस्वी। की भऽ जायत एकर उत्तर? 1986 ईस्वी भऽ जायत। चलू अपना लोकनि देखब अब अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि कि आइ काल्हि परसू कथा संग्रह पर साहित्य अकादमी पुरस्कार कखन भेटल? ऑप्शन अछि देखियौ 1994, 1995, 1996, 1997। तऽ एकर जे उत्तर हैत की भऽ जायत? 1996 ईस्वी भऽ जायत। की भऽ जायत? 1996 ईस्वी भऽ जायत एकर। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के प्रबोध साहित्य सम्मान कखन भेटल? तऽ देखियौ 2007 मे भेटल, 2008 मे भेटल, 2009 मे भेटल कि 2010 मे भेटल? की क्वेश्चन अछि देखियौ, कहै छै राजमोहन झा के प्रबोध साहित्य सम्मान जे छै कहिया भेटल? तऽ 2007 मे, 2008 मे, 2009 मे, 2010 मे। तऽ एकर जे उत्तर भऽ जायत की भऽ जायत? 2009 ईस्वी मे भेटल। कहिया भेटल? 2009 ईस्वी मे भेटल छलै। चलू एहिमे ईस्वी वाला बहुते प्रश्न अछि, अहाँ सबक याद रखू कियाकि सब प्रश्न एग्जामक मतलब परीक्षाक दृष्टिसँ बेसी महत्वपूर्ण अछि। अगिला क्वेश्चन अछि कि राजमोहन झा के कथा के मुख्य विशेष विषय की अछि? हिनकर जे कथा छलनि की छलनि? ग्रामीण जीवन के छलनि कि मध्यम वर्गक पारिवारिक जीवनक व्यथा छलनि कि युद्ध कथा छलनि कि विज्ञान कथा? देखियौ एकर उत्तर जे भऽ जायत ओ भऽ जायत बी, मतलब मध्यम वर्गक परिवारक जीवनक व्यथा छलनि, कियाकि लेखक और लेखिका दुनू छलनि से की छलनि? टीचर छलनि ने, तऽ हिनका अहाँ माध्यम वर्ग कहि सकै छी। तऽ माध्यम वर्गक परिवारक जे छलै से व्यथा छलनि, कियाकि ई तऽ गरीब तऽ नहि छलखिन। ठीक छै, अगिला प्रश्न देखियौ, कहै छै राजमोहन झा के कथा मे मनुष्यक नियति के वर्णन केना केना अछि? देखियौ साधारण ढंग से अछि, मार्मिक ढंग से अछि, हास्य ढंग से अछि कि व्यंग्य ढंग से अछि? तऽ की अछि देखियौ, की कहै छै राजमोहन झा के कथा मे मनुष्यक नियति के वर्णन ने कोना अछि? की अछि? साधारण ढंग से अछि कि मार्मिक ढंग से अछि? नहि। चलू अगिला प्रश्न अछि कि राजमोहन झा के कथा मे मनुष्यक नियति के वर्णन केना अछि? केना अछि? देखियौ साधारण ढंग से अछि, मार्मिक ढंग से अछि, हास्य रूप मे अछि कि व्यंग्य रूप मे अछि? एकर जे उत्तर भऽ जायत ओ की भऽ जायत? मार्मिक ढंग से अछि। कोन रूप से अछि? तऽ मार्मिक ढंग से अछि। चलू अगिला प्रश्न देखब कि राजमोहन झा के कथा शैली केना अछि? तऽ साधारण अछि नहि, अन्य कथाकार सँ भिन्न अछि, केवल हास्य अछि, केवल ऐतिहासिक अछि। देखियौ साधारण तऽ नहि अछि, ई भऽ जायत अन्य कथाकार सँ भिन्न। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि अहाँके, बहुत आगे बढ़ि गेलहुँ। चलू की कहै छै 23 नंबर क्वेश्चन, कहै छै राजमोहन झा के कथा मे मुख्य रूप सँ कोन जीवनक चित्रण भेल अछि? राजघराना, सैनिक जीवन कि मध्यम वर्गक परिवारक जीवन कि वैज्ञानिक जीवन? एकर जे उत्तर भऽ जायत की हैत? सी, मध्यम वर्गक परिवारक जीवन। तऽ एहि प्रकारे अपना लोकनि जे लेखक छल राजमोहन झा, हुनकासँ सम्बन्धित जतेटा प्रश्न बनल सबके समाप्त केलहुँ। आब अपना लोकनि जे छै पाठक मतलब भोजन जे पाठ अछि ओहिमे लाइन बाय लाइन जते जे महत्वपूर्ण प्रश्न बनि सकैत अछि सबके उत्तर जानब। चलू देखियौ पहिलका क्वेश्चन अछि कि लेखक भितरका कोठरी मे की कऽ रहल छल? तऽ किताब पढ़ि रहल छल, नोट तैयार कऽ रहल छल, सुतल छलाह कि चिट्ठी लिख रहल छलाह? अहाँ सब अगर चैप्टर पढ़ने हैब तऽ एहिमे की छै? लेखक नोट तैयार कऽ रहल छलाह। उत्तर भऽ जायत एकर तऽ बी उत्तर भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ममता कोन ठाम कॉपी जाँचि रहल छल? तऽ बेडरूम मे, ड्रॉइंग रूम मे, बरंडा पर, किचन मे? की भऽ जायत उत्तर? ड्रॉइंग रूम मे। की भऽ जायत उत्तर? ड्रॉइंग रूम मे। या ई क्वेश्चन के एनाहितो पूछि सकैत अछि कि ममता ड्रॉइंग रूम मे की कऽ रहल छल? तऽ ममता कॉपी जाँच कऽ रहल छल। की कऽ रहल छल बताउ? ममता कॉपी जाँच कऽ रहल छल। ममता की कऽ रहल छल? तऽ कॉपी जाँच कऽ रहल छल। एहि प्रश्न के उत्तर इहो भऽ जायत। प्रश्नो से उत्तर बनत, उत्तरो से प्रश्न बनत। किन्तु ममता रमुआ के की कहलनि? देखो पानी आन, खाना लगा, किताब आन की दरवज्जा खोल। तऽ की कहलखिन ममता रमुआ के? रमुआ के छलनि? तऽ ओ जे लेखक और लेखिका छलनि, मतलब राजमोहन झा ममता कहि सकै छियनि, हुनके के छलनि? नौकर। के छलनि हुनके? नौकर। की कहलखिन? हुनका खाना लगाबऽ लेल कहलखिन। चलू अगिला प्रश्न देखियौ, कहै छै लेखक कोन बहाना बना कऽ उठबा सँ मना कयलनि? नहि देखियौ किताब पढ़ै छी, नोट पूरा कऽ लेबऽ दिअ, सुतै छी कि बाहर जाइ छी? की कहलखिन लेखक? कि नोट पूरा कऽ लेब तखन खाना खायब। नहि, एकर उत्तर भऽ जायत अहाँके बी भऽ जायत। अब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न की कहै छै? लेखक क्लास कोन समय शुरू होइत अछि? 8 बजे, 8:30 बजे, 9 बजे कि 10 बजे? तऽ देखियौ लेखक क्लास होइ छै अहाँके 9 बजे। कए बजे होइ छै लेखक क्लास? 9 बजे। चलू अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। की कहै छै? ममता के कॉलेज में कतबे बजे पहुँचना होइत छलै? तऽ 7 बजे हैत, 8 बजे हैत, 9 बजे हैत कि 10 बजे? तऽ लेखक के 8-9 बजे और ममता के 8 बजे हैत। की हैत? ममता के 8 बजे हैत। तऽ ई क्वेश्चन के उत्तर भऽ गेल अहाँके बी। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि अनेक किताब, मतलब लेखक किताब कतऽ राखि बाहर अयलाह? तऽ मेज पर, अलमारी में, तकिया पर उल्टा कऽ कि बैग में? तऽ एकर उत्तर हैत की हैत? तकिया पर उल्टा कऽ किताब राखि कऽ बाहर अयलाह। नहि, चलू अगिला प्रश्न अछि कि ममता ककरा थारी आनबाक लेल कहलकै? लेखक के कहलकै, रमुआ के कहलकै, बाबा के कि मेहमान के? सिंपल सी बात छै, रमुआ के कहलनि। नहि, ककरा कहलखिन? तऽ रमुआ के कहलखिन। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखक के अनुसार सब लोग कतबे बजे तक भोजन करैत अछि? 8 बजे से पहिने, 9 बजे से पहिने, 10 बजे बाद कि 7 बजे से पहिने? उत्तर देखब, एकर उत्तर की भऽ जायत? 9 बजे से पहिले। ठीक अछि, एकर उत्तर हैत से की भऽ जायत? 9 बजे से पहिने। चलू एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ममता के उठबैत छल? लेखक, बाबा, रमुआ, पड़ोसी। मतलब ममता के, मतलब ममता एकर हैत कि ककरा उठबैत छल? नहि, सही कहले प्रश्न के। ममता ककरा उठबैत छल? लेखक के, बाबा के, रमुआ के कि पड़ोसी के? एकर उत्तर की भऽ जायत? रमुआ के उत्तर भऽ जायत एकर। तऽ रमुआ के उत्तर भऽ जायत। रमुआ के छलनि? तऽ ममता और लेखक के जे छलनि से नौकर छलनि। नहि, एक बात कहै छै, लेखक ममता के की कहलनि? दयालु कहलखिन, क्रोधी कि निर्दयी कि बुद्धिमान? तऽ निर्दयी कहलखिन। नहि, की कहलखिन? निर्दयी। चलू अगिला प्रश्न अछि कि लेखक भोजन के कोन रूप में नहि देखबाक के पक्षधर छथि? नहि, आनंद, आनंद की यांत्रिक प्रक्रिया या टास्क या पर्व या परंपरा? एकर उत्तर की हो जायत? यांत्रिक प्रक्रिया या टास्क। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि ममता लेखक के फिलॉसफी पर की प्रतिक्रिया देलक? तऽ देखियौ, सहमत भेल, कहलक एहन विचारसँ कोनो काज नहि होत, हँसि देलक कि चुप रहल? तऽ इएह कहलक रहए, एहन विचारसँ कोनो काज नहि हैत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ममता आइ काल्हिक तरकारीके स्थिति के केना वर्णन कयलक? बहुत तरकारी भेटैत अछि, ई तरकारी बिल्कुल नहि अछि, ई 3-4 टा तरकारी गिन गिन कऽ भेटैत अछि। नहि, केवल एक तरकारी। एकर उत्तर की भऽ जायत? 3-4 टा तरकारी गिन गिन कऽ भेटैत अछि। नहि, आ 3-4 टा तरकारी की नाम छल बताउ? रामतरोइ, भाटा, परोड़। मिथिला में भिंडी के भिंडी नहि कहल जाइत अछि, लेडीज फिंगर नहि कहल जाइत अछि, की कहल जाइत अछि पता अछि? रामतरोइ। की कहल जाइत अछि? रामतरोइ। आ बैगन के कहल जाइत अछि भाटा। नहि, आ पटल के कहल जाइत अछि परोड़। चलू अगिला क्वेश्चन देखियौ। अगिला क्वेश्चन अछि रमुआ की लऽ कऽ आयल? देखियौ, पानि लऽ कऽ आयल कि दूध के कटोरा लऽ कऽ आयल कि चाय की मिठाई? एकर उत्तर भऽ जायत दूधक कटोरा। की उत्तर भऽ जायत? तऽ दूधक कटोरा एकर जे छै उत्तर भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। की कहै छै? ममता रमुआ से की आने कहैत अछि? नहि, की कहैत अछि? देखियौ, रोटी, भात, पापड़ सेद कऽ कि मिठाई? तऽ पापड़ सेद कऽ जे छै ममता रमुआ के आनै लए कहै छथिन। नहि, तऽ एकर जे उत्तर हैत से की भऽ जायत? सी भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि कि रमुआ की लऽ आनलक? देखियौ, की आनलक रमुआ? भात, तरकारी, पापड़ सेद कऽ कि चाय? तऽ एकर उत्तर की भऽ जायत? पापड़ सेद कऽ। नहि, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै लेखक बाबा के सब दिन कथी के चटनी जरूर रहैत छलनि? आम के, धात्री के, धनिया के कि टमाटर के? धात्री। धात्री बुझै छियै? आंवला के धात्री कहल जाइत है। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न की कहै छै? ममता की पीबऽ छली? ममता की पियैत छल? तऽ चाय, कॉफी, दूध की पानी? तऽ अगर पाठक हिसाबसँ देखब तऽ ओहिमे दूध के वर्णन अछि। उत्तर की भऽ जायत? दूध भऽ जायत। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि लेखक मैया बाबा के की पूछैत छली? मैया मतलब की होइ छै पता यऽ? मामा कहल जाइत अछि मिथिला में पहिले जमाना में। मैया मैया मतलब दादी कहि सकै छियै ने। मैया मतलब मिथिला में दादी के दादी नहि कहल जाइत अछि, की कहल जाइत पता अछि? मैया। की कहल जाइत अछि? मैया कहल जाइत अछि दादी के नहि। तऽ चलू कहै छै लेखकक मैया बाबा के की पूछैत छली? तऽ कहै छै आइ की पकत, आइ की तरकारी बनतै राति में, कतऽ जायब, के आयत? एकर उत्तर भऽ जायत बी, आइ की तरकारी बनतै राति में ने। की तरकारी बनतै आ कोना बनतै सेहो पूछै छलखिन नहि। अगिला क्वेश्चन देखियौ, कहै छै लेखकक नोट तैयार के समय के कोन विशेषता उल्लेखित अछि? देर राति, जल्दी भोर, मध्याह्न की अपराह्न? तऽ देर राति तक नहि। चलू अगिला प्रश्न अछि कि ममता लेखक नोट देखला पर की प्रतिक्रिया देलक? खुश भेल, खिस्सा खिस्सा, चुप रहल कि हँसि देलक? नहि। ममता लेखकक नोट देखला पर की प्रतिक्रिया देलक? तऽ खुश तऽ नहिए भेल छल, चुप्पो नहि रहल, हँसो नहिए देलक, तऽ खिस्सा खिस्सा मतलब की कहि सकै छी, खिसिया गेलनि नहि, खिसिया गेलनि। चलो ई क्वेश्चन के अहाँ सब स्किप कऽ देब। ई क्वेश्चन में कुछ वर्ड और छलै जे टाइप नहि भऽ पायल। चलो अगिला प्रश्न देखियौ की कहै छै कि पाठक अनुसार आब भोजन बनेबाक निर्णय कोना होइत अछि? आब जे छै केकरा होइत अछि? परिवार द्वारा, मालिक द्वारा, नौकर द्वारा कि पड़ोसी द्वारा? ओना तऽ की होइ छै नौकर द्वारा। मतलब लेखक पाठ में कहने छथि कि आब जे छै भोजन बनाबे के निर्णय नौकर द्वारा होइत अछि। नहि, लेखक वर्णन केने छथि चैप्टर में कि पहिल जमाना में मैया के समय में, मतलब बाबा मैया के समय में भोजन की बनतै ओकर निर्णय छलै बाबा के होइ छलनि, आ भोजन केना बनतै सेहो होइ छलै। तकर बाद माता और बाबूजी के समय में भोजन बनबै के निर्णय जे छै नहि ओ माता पर देल गेल छलनि नहि, लेकिन पूछै छलखिन, मतलब हिनकर जे पिताजी छलनि चैप्टर में वर्णन अछि कि पूछै छलखिन कि आइ भोजन की बनतै। लेकिन आब जे छै लेखक कहने छथि, ओना तऽ सबके पास नौकर नहि अछि, मुदा लेखक कहने छथि एहि चैप्टर में कि आब जे छै भोजन बनाबै के निर्णय नौकर पर होइत अछि नहि। चलू चलू लेखक दूध कोना पीब गेल? धीरे धीरे पीलन, दू साँस में पीलन, एके साँस में पी गेलन कि बिल्कुल नहीं पीब सकला? तऽ एके साँस में पी गेलन लेखक नहीं, एके साँस में पीब गेलन। तऽ चलू अपना लोकनि जे छै 23टा प्रश्न लगभग लेखक के सम्बन्धित देखलहुँ, आ 47 क्वेश्चन छल जाहिमे एगो क्वेश्चन कहलहुँ हम स्किप कऽ देबाक लेल, तऽ बचल 23टा क्वेश्चन। तऽ कुल मिलाकऽ 47 गो में सँ 46टा क्वेश्चन जे छै अपना लोकनि देखलहुँ, जाहिमे 23टा लेखकसँ आ 23टा पाठसँ। आब देखियौ अभ्यास प्रश्न में जते भी उत्तर बनि सकत सबके उत्तर अपना लोकनि जानब। चलू देखै छी अगिला प्रश्न। अगिला प्रश्न की हैत अहाँके अभ्यासक प्रश्न और ओकर उत्तर। नहि, अभ्यास प्रश्न और उसके उत्तर। देखियौ पहिला अछि वस्तुनिष्ठ प्रश्न। नहि, की कहै छै, की कहै छै देखियौ, कहै छै हम कटोरा उठा कऽ एके साँस में बचल सबटा की पी गेलहुँ? तऽ दूध। की पी गेलहुँ? दूध पीब गेलहुँ। नहि, हम पापड़, की हेतै तऽ पापड़। नहि, हम पापड़ तोड़ि दाँत तर देलहुँ, की भऽ जायत एकर उत्तर? दूध भऽ जायत, आ दोसर की भऽ जायत? पापड़ तोड़ि दाँत तर देलहुँ। चलू एहिसँ अगिला प्रश्न। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि निम्नलिखित वाक्यक समक्ष शुद्ध अशुद्ध लिखू। नहि, कहै छै कथा नायक पत्नी ममता छल, ई तऽ बात ठीके कहैत अछि, की भऽ जायत? शुद्ध। एकर चलू पेन के कलर चेंज कऽ लै छी, की भऽ जायत एकर उत्तर? शुद्ध। की भऽ जायत? शुद्ध। नहि, कियाकि लेखक के पत्नी की नाम छल? तऽ ममते छलनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि निम्नलिखित में सही विकल्प अपन उत्तर पुस्तक में लिखू। और कोई छलै एहिमे की? दूटा प्रश्न छलै। नहि, एगो प्रश्न छोड़ि देलहुँ अपना लोकनि। कहै छै रमुआ मालिक छल, नहि रमुआ नौकर छलै, तऽ ई भऽ जायत अशुद्ध। ई की भऽ जायत? अशुद्ध। आ कहै छै कथा नायक पत्नी ममता छल, तऽ ई भऽ जायत शुद्ध। नहि, चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। तऽ एहिसँ अगिला प्रश्न अछि निम्नलिखित में सही उत्तर विकल्पक चयन, सही विकल्प अपन उत्तर पुस्तिका में लिखू। तऽ क्वेश्चन अछि कि ममता की करै छली? नहि, तऽ देखियौ ऑप्शन अछि नोट तैयार करै छली, कॉपी जाँच रहल छली, पुस्तक पढ़ि रहल छली कि चिट्ठी तैयार कऽ रहल छली। तकर जे उत्तर भऽ जायत ओ हैत कॉपी जाँच कऽ रहल छली, कियाकि क्लास लेल नोट तऽ लेखक तैयार कऽ रहल छली। नहि, की भऽ जायत एकर उत्तर? कॉपी जाँच रहल छली। चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। ममता रमुआ के की आने कहलथि? किया नहि कहलक कोनो? केरा, केरा भात दही की पापड़? तऽ की भऽ जायत एकर उत्तर? पापड़ भऽ जायत। की भऽ जायत? तऽ पापड़ भऽ जायत। अगिला प्रश्न अछि कि देखियौ की कहै छै, लेखक क्लास लेल की तैयार करैत छली? लेखक क्लास लेल नोट तैयार करैत छलाह। अपना लोकनि पढ़ने छलै क्वेश्चन। एकर बाद कहै छै ममता ड्राइंग रूम में की कऽ रहल छली? ममता ड्राइंग रूम में कॉपी जाँचि रहल छली। की कऽ रहल छली? तऽ कॉपी जाँचि रहल छली। चलू एहिसँ अगिला प्रश्न अछि कि ममता कॉपी पर की चढ़बैत छली? तऽ देखियौ ममता कॉपी पर नंबर चढ़बैत छली। अगिला क्वेश्चन अछि कि भोजन आइ कोन क्रिया के अंतर्गत आबैत अछि? तऽ देखियौ भोजन आइ जे छै यांत्रिक क्रिया के अंतर्गत आबैत अछि। नहि, अगिला क्वेश्चन छै कथा में ममता छौड़ा ककरा कहने छै? देखियौ कथा में ममता छौड़ा अपन नौकर रमुआ के छौड़ा कहने अछि। नहि, ठीक अछि, छौड़ा मिथिलांचल में लड़का के पिता के छौड़ा सेहो कहल जाइत अछि। मिथिलांचल में बुझै छियै बौआ नहि कहै छै, की कहै छै? छौड़ा। बेटा नहि कहै छै, छौड़ा कहै छै सीधे। बौओ कहैत अछि लेकिन छौड़ा प्रसिद्ध अछि। देखियौ भोजन कथा के सारांश लिखू। तऽ ओना भोजन कथा के सारांश बहुत हैत, लेकिन हम एकर सार तत्व लिखब। देखियौ लेखक राजमोहन झा कहै छथि जे पहिने पति पत्नी बीच बहुत प्रेम आ अपनापन रहैत छल। पत्नी अपन पति के विचार अनुसार खाना बनबैत छल, प्रेम से परोसैत छल आ आग्रह कई भोजन करबैत छलाह, मुदा एखन ओ प्रेम कम भऽ गेल अछि। खाना लगभग नौकर जकाँ बनबैत अछि आ पति पत्नी बीच ओ अपनापन नहि रहि गेल अछि। नहि, अहाँ सब एकरा पाव रोकि कऽ आ लिख लिअ, बढ़िआँ रहत। चलू एहिसँ अगिला देखियौ अछि की कहै छै से देखियौ। पहिले एते पढ़ि लै छी, तकर बाद आगे पढ़ब। कहै छै आगे लेखक ममता आ ओकर पतिके उदाहरण दैत छै। दुनू कॉलेज में शिक्षक छथि आ अपन अपन काज में बहुत व्यस्त रहैत छै। ममता के सवेरे उठि कऽ घर के काजक नाश्ता ऑफिसक काम सब देखऽ पड़ैत छनि। एहन व्यस्त जीवन में समय कम रहि जाइत अछि। चलू आब एहिसँ आगाँ देख लै छी। कहै छै जाहि कारण पति पत्नी आ परिवारक बीच प्रेम आनंद घटि जाइत अछि आ धन तऽ मिल सकैत अछि मुदा जीवनक आनंद नहि। एतऽ मुदा जीवनक आनंद नहि, ठीक, की भऽ जायत? जीवन के आनंद नहि मिल सकैत अछि। तऽ एहि प्रकारे एक प्रश्नक उत्तर भऽ गेल। चलू आब अगिला प्रश्न देखब कि भोजन कथाक उद्देश्य स्पष्ट करू। देखियौ की कहै छै, भोजन कथा मुख्य उद्देश्य अछि समयक संग बदलल परिस्थिति के परिदृश्यक निरूपण करब। पहिने नारी पतिक सुख आ बच्चाक प्रेम में रंगत रहैत छल, मुदा आइ कार्य व्यस्तताक कारण पत्नी घर परिवारक प्रति कम समय दऽ सकैत अछि। इहो प्रश्न के उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब। तऽ चलू एहिसँ अगिला प्रश्न अछि कि प्राचीन आ आधुनिक भोजनक प्रसंग लेखक विचार स्पष्ट करू। देखियौ कहै छै प्राचीन काल में भोजन प्रेम, परामर्श आ रुचि के आधार पर बनैत छल। आजुक समय में भोजन नौकरक सोच, समय अभाव आ सुविधा पर निर्भर छै। पहिले भोजन में स्वादक विविधता छल, आइ भोजन यांत्रिक क्रिया भऽ गेल अछि। यांत्रिक क्रिया मतलब एगो काज भऽ गेल अछि, करब नहि। चलू ममताक चरित्र चित्रण करू। तऽ देखियौ की कहै छै, ममता कॉलेजक व्याख्याता छथि। ओ कॉलेज आ घर दुनू ठाम व्यस्त रहैत छथि। पति के प्रति स्नेह छनि मुदा समयक अभाव छनि। हुनका जीवन पूर्णतः यांत्रिक भऽ गेल अछि। चलू तऽ इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न देखब अपना लोकनि। किछु निम्नलिखित गद्य खंडक सप्रसंग व्याख्या करू। की कहै छै देखियौ, पहिले प्रश्न पढ़ू। कहै छै अच्छा अहाँके एना नहि लागैत अछि जे हमर मतलब अछि भोजन तऽ हमसब करैत छी नितदिन, से नहि लगैत अछि जे एकटा यांत्रिक प्रक्रियाक अंतर्गत कऽ लै छी, माने अपन आन सब जकाँ भोजन काज जकाँ नहि करबाक चाही। लेखक की कहैत अछि? देखियौ भोजन काज के जकाँ नहि करबाक चाही। देखियौ की कहैत छथि हुनकर पत्नी ममता, मतलब नहि ममता नहि कहै छथि, मतलब एकरे व्याख्या करैके अछि लेखक की कहऽ चाहैत अछि। देखियौ की कहै छै, प्रस्तुत पंक्ति राजमोहन झा द्वारा लिखित भोजन कथा से लेल गेल अछि। एहि पंक्ति में लेखक कहैत छै जे ओ आजुक समय में भोजन करब एकटा मशीनक जकाँ यांत्रिक प्रक्रिया भऽ गेल अछि। पहिने भोजन करबाक उद्देश्य स्वाद आ मनक संतोष छल, मुदा आइ पेट भरब मात्र लक्ष्य भऽ गेल अछि। भोजनक स्वाभाविक गुण, रुचि आ स्वाद गौण भऽ गेल अछि। तऽ चलू एहि प्रकारे इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल अछि। आब चलू एहिसँ अगिला प्रश्न देखब। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि तेना नहि हमर देखियौ की कहै छै, तेना नहि, हमर मतलब भोजन करब क्रियासँ नहि छल, भर्ब तऽ भेबे केलै, वर्क नहि होबाक चाही। नहि कहै छै, देखियौ, प्रस्तुत पंक्ति राजमोहन झा द्वारा लिखित भोजन कथासँ उद्धत अछि। एहि पंक्तिमे लेखक स्पष्ट करैत छथि जे भोजन करब मात्र शरीरक कार्य नहि छै। भोजनक उद्देश्य केवल पेट भरब नहि, बल्कि मनुष्यक ने आत्मिक संतोष आ आनंद सेहो देबाक चाही। एकर महत्व मशीन जकाँ नहि, बल्कि जीवनक आवश्यक संस्कारक रूपमे बुझबाक चाही। तो एहि प्रकारे अपना लोकनि पाठ 5, जकर शीर्षक छलै भोजन, एकर लेखक छलै राजमोहन झा, तऽ बिहार बोर्डक अंतर्गत ई चैप्टर अपना लोकनि पढ़लहुँ आ समाप्त केलहुँ। आब अहाँ सभक कर्तव्य अछि कि एकरा जाकऽ बढ़िआँसँ ई पूरे क्लास देखी नहि, आओर जे छै बढ़िआँसँ नोट्स बनायब, आओर एकरा जे छै बेर बेर पढ़ब, ताकि जे छै अहाँ लोकनिके एक एकटा प्रश्न जे छै याद रहत। तऽ चलू, आइ क्लास एतहि समाप्त करै छी। जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार।